नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। और एखन हमरा सब संसद मार्ग पर छी और एठान मिथिला राज्य निर्माण के लेल जे छै से जेनाकि अपने लोगन के पता है कि संसद के सत्र जे तमाम सत्र के पहिल दिन अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति जे छै से एकटा एठान धरना प्रदर्शन के आयोजन करै छथि और ओकर कर्ता धर्ता जे छै से मिथिला आंदोलनक वर्तमान में सबसँ पैघ चेहरा हिनका कहि सकै छियनि, सबसँ पैघ सेनानी कहि सकै छियनि, डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू जे छै एखन हमरा सङ्गे छथि। आउ तऽ सबसँ पहिले बैजू बाबूके स्वागत करियनि, तकरा बाद जे छै से मिथिला मैथिलीसँ जुड़ल किछु बातचीत हिनकासँ करी। बैजू बाबू, बहुत बहुत स्वागत अछि अहाँके मिथिला मिररमे। मिथिला से त्रेता कालसँ पूर्वसँ देश छल। जनक जनक जननी अवनी रघुनन्दन प्राणेश, देवर लक्ष्मण हमर छथि, मिथिला हमर देश, मिथिला हमर देश। ई आजादीके बाद, आजादीसँ पूर्व त्रेता कालसँ लऽ कऽ ओहि काल तक 57 टा मिथिला राज्यक राजा भेला है आओर 17.5 लाख वर्ष पहिने जनकनन्दनी किशोरी जीके मिथिलामे से अने अवतरित भेली अछि। तैँ हम पुनः पुनर्मिथिला राज्य माँगै छी कोनो हाल चालमे। आओर हम जहन हमरा पूर्वमे से आइसँ 50 साल पहिने, 55 वर्ष पहिने पण्डित जानकी नन्दन सिंह मिथिला केसरी, डॉक्टर लक्ष्मण झा, लक्ष्मी नारायण सिंह, अनेक लोक से मिथिलाके जे भारतक जे नेपालक फाटक छलै तकरा तोड़िकऽ एहि लेल जे सुगौली सन्धि 1815 16मे अंग्रेज गलती केलकै जे 8 गो जिला से हमर जे मिथिलाके राजधानी जतऽ राजा जनक छलाह ओ 8 हमर छल, तऽ मिथिलाके 2 करेजामे काटि देलकै आ ओ करेजाके काटिकऽ से दऽ देलकै नेपालमे आ ओहिके बदला 2 गो जिला दार्जिलिंग आ देहरादून से एम्हर दऽ देलकै। हम ओहि बातके प्रतिवाद करै छियै। हमरा से डॉक्टर ग्रियर्सन जे मिथिलाके ओ लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इण्डियाके प्रणेता छलाह आओर बाबा विद्यापति 600 वर्ष पहिने जहन भेला है तऽ ओहिमे ओ एकटा गीत लिखलखिन हन महादेवके, आजुनाथ एक व्रत महासुख लागत हे, तोहें जे कहै छह गौरा नाचब हम कोना नाचब। तऽ हरेक 2.5 किलोमीटर पर भाषाके टोन बदलै छै, तऽ ओकरा लोक कहतै मैथिली, तैँ ओ बनेलखिन लिंग्विस्टिक और सर्वेके प्रणेता, जाहिमे नाथनगर एगो थाना छल, ओहिसँ भागलपुर जिला भेल आओर पुनः ओही कालमे तिरहुत जिला भेल, जकरा अहाँ मुजफ्फरपुरसँ जनै छै, फेर तिरहुत कमिश्नरी भऽ गेल आ फेर भागलपुर कमिश्नरी भेल। आइ तिरहुत कमिश्नरी आओर भागलपुर कमिश्नरीसँ 7 गो कमिश्नरी जे मिथिला राज्यक अङ्ग अइ। ठीक छै, आब जे छै से सीधे सीधे जे छै से बड़ा बढ़िआँ एकर व्याख्या केलियै, लेकिन चूँकि हमर किछु तिखगर सवाल हैत जकर जवाब चाही आओर सीधे सीधे हमसब आन्दोलनपर आबी। आन्दोलन तऽ भऽ रहल छै, एखने मणिकान्त भाइ कहला है जे एकटा समय छलै जकर अगुवाइ अहाँ करै छलहुँ, 10,000 लोक लऽ कऽ बोट क्लबपर पहुँच जाइ छलहुँ, आइ 100 गोटाके दिल्लीमे जुटेनाइ बड़ा मुश्किल भऽ रहल छै। जखन एतेक दिनमे 10,000सँ हमसब 100 पर केना आबि गेलियै? भऽ गेल कहल जी। हम 13 मणिकांत जी ठीक कहलनि, हम 13 सूत्री मांग रखने रहियै, all round development of Mithila, जाहिमे बड़ी रेल लाइन सेहो रहै, मिथिला राज्यके स्थापना रहै, 8 शेड्यूलमे मैथिली रहै, सम्पूर्ण बड़ी रेल लाइनके आन्दोलन रहै, तकरा सबके जोड़ि कऽ हम करैत रही। बहुत सुन्दर। ताहि दुआरे सब दीर्घाके जोड़ि कऽ हम अनैत रही। ओहि समयमे से सांसद सब जे छलाह से तिनका ओहिठुन हम लोकके चिटबै छलहुँ, अनेक लोकसब रहै छलै। हम आइयो वएह बैजू छै जे लाखों लोकके जेलमे दरभंगामे भेज देलखिन, तऽ हम आइयो तैयार छी जे हम ओतबा कऽ सकै छी आ करैत रहलहुँ हन। हम अहाँके मूल बात कहै छी, आर्थिक आजादीके लेल, भाषाई आजादीके लेल, शैक्षणिक आजादीके लेल, सामाजिक आजादीके लेल, इंडस्ट्रियल आजादीके लेल, बाढ़ि सुखाड़ बिजलीके स्थायी निराकरणके लेल मात्र हमरा मिथिला राज्य चाही। हम ओही बातके लऽ कऽ से हम चलि रहलहुँ हन। सङ्गहि अहाँके से हम निवेदन पूर्वक सब गोटेके कही, हमरा एने इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया जे हमरा सहयोग करै छथि तिनका हम जते धन्यवाद दियनि से ओ कम हैत। हम ओहि स्थितिमे से एतऽ 60 लाख हमर मैथिली स्पीकिंग भऽ गेल। हम ई निर्णय नहि कऽ पाबि रहल छी जे हमरा ओम्हरसँ आदमी आनत कि एम्हरसँ आनऽ पड़त। हमरा आब ई निर्णयपर पहुँच गेलहुँ हन जे ई मौका मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाके नहि भेटतै आओर मिथिलासँ एतऽ एक कतारमे लोक लागि जेतै मानव श्रृंखलाके, से हम आन्दोलन करो मरोके करबै जहिया सांसद नहि चलऽ देबै। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। आओर नहि नहि, दू एकटा सवाल आओर छै, दू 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 एकटा सवाल मात्र पूछब अहाँसँ। सबसँ पहिले जे छै से मैथिलक जनसंख्याके कोनो सही आँकड़ा नहि छै। अहाँ कहै छियै 7.5 करोड़, हम कहै छियै 9 करोड़, केओ गोटा कहै छथिन 4 करोड़, तऽ आखिर एनामे जे छै से केना हमसब राज्यक परिकल्पना सोचि रहल छियै, जखन हमर जनसंख्येके जे छै से ग्रियर्सन किछु आओर कहि रहल छथिन, केओ गोटा किछु आओर कहि रहल छथिन। एकटा सवाल ई। दोसर सवाल ई जे मिथिलाके जे अखन अखुनका वर्तमान नक्शा की छै? छओटा छओटा देलनि हँ ने कि नक्शा नहि देल गेल? नहि, हमरा नक्शा नहि भेटल, हम अहाँसँ जानऽ चाहै छी। नक्शा हमर अइ जे ओम्हर जनकपुरके एने जे मिथिला राज्यके नेपालक ओ 8 गो जिला, आ अहाँके Dumka commissionary, Munger commissionary, Bhagalpur commissionary, Purnia commissionary, अहाँके कोशी कमिश्नरी, दरभंगा कमिश्नरी आओर तिरहुत कमि, ई मिथिलाके अङ्ग अइ। ताहिमे सब मिलाकऽ 33 गो जिला पड़ै छै। ई हमर नक्शा भेल। आब अहाँके एगो क्वेश्चन पुट केलहुँ हन, ओ क्वेश्चन अहाँके हम क्लियर कऽ दी। बंगालमे रहनिहार सब बंगाली अइ, आसाममे रहनिहार सब आसामी अइ, पंजाबमे रहनिहार सब पंजाबी अइ, त्रिपुरामे रहनिहार सब बंगाली अइ, ओकर मातृभाषा आस। तऽ हम अहाँके कहि रहलहुँ हेँ, मराठमे रहनिहार सब मराठी अइ। तऽ जे यदि प्रवासी मैथिल एने कतहु अइ ओ अलग बात छै, मिथिलामे रहनिहार सब मैथिल अइ जकर मातृभाषा मैथिली अइ, आओर ओ यदि ओकरा ज्ञान नहि छै तैँ ओ ई बात बजैए। एहि दुआरे कहलहुँ हेँ जे ज्ञान विराग सकल गुण ऐना सो प्रभु देखब भरि नैना। यदि ज्ञान जहिया भऽ जेतै, बाबा विद्यापति हमर विष्णुके रूप छलाह, आओर तैँ महादेव से उगनाके रूपमे सेवा केलखिन हँ आ माँ गंगा अपनामे समा लेलखिन हँ। तैँ मिथिलामे रहनिहार हिन्दू हो, मुसलमान हो, सिख हो, ईसाई हो, अगली हो, पिछली हो, बिछली हो, निचली, सब मैथिल अइ। लेकिन फेर तखन एकटा सवाल एहिठाम उठि जाइए, अहाँके सांसद एहिठाम प्रश्न चिन्ह ठाढ़ कऽ के गेला है जे एहि मंच पर 90% ब्राह्मण छथि, किया नहि मंच पर दोसर गोटा आबि रहल छै? बैजू बाबूके संगे जे छै से बुचरू पासवान और महेंद्र नारायण राम के अलावे और चेहरा किया नहि देखा रहल छै? जी, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी हम वतन है हिंदुस्तान हमारा। अभी रविंद्रनाथ ठाकुर के ई केओ कहि सकै छै जे ओ बंगाली नहि छथि? बिल्कुल नहि, बिल्कुल नहि। तऽ बाबा विद्यापति मैथिल छथि। माँ जनकनंदनी किशोरी जी के एहिसँ निर्णय हेतै जे ई कोन जातिके छथि। ओ तऽ मैथिली नामेसँ ने पुकारल जाइ छै, तऽ मैथिलीके नामसँ हुनका पुकारल जाइ छै। तऽ जनक तनया मैथिली जे मिथिलामे से सब मैथिल अइ आओर हुनकर उपासक अइ। आब जे नहि अइ तकरा तऽ हम अहाँ किछु कहि नहि सकै छी, ओ एकटा फैशन भऽ गेलै हन, ओहि फैशनके हम रोकियो नहि सकै छियै। अखन एकटा समय एतै जे अखन हम 40 साल पहिने 45 साल पहिने जहन हम एतऽ अबै छलहुँ तऽ हम बहुत घनघोर सङ्कटसँ जूझै छलहुँ। हम अहाँ मिथिलाके रहनिहार छी ललितजी, सारा लोक अहाँ जनै छियै जे हमरा मिथिलोमे कते सङ्कट हमरा एने एने झेलऽ पड़ल हन। अहाँ ओ दिन देखने छियै जे 1-1 लाख लोकके हम एने बड़ी रेल लाइनके सवालपर, मिथिला राज्यक सवालपर स्टेशनसँ जेल जाइ छलए। तऽ वएह आन्दोलन मिथिलो राज्य लए हेतै आ ऑल पॉलिटिकल पार्टीके आबऽ पड़तै। अखन हम अहाँके भलगर बातमे कहि दी, कोनो पॉलिटिकल पार्टी अपना दस्तावेजमे, अपना संविधानमे, अपना कार्यकारिणीमे, अपना सेक्रेटेरिएटमे, अपना काउंसिलमे निर्णय नहि कऽ पड़लै हन मिथिला राज्य लए। हुनका ई भऽ जेतनि जे हुनका निर्णय लेबऽ पड़तनि ऑल पॉलिटिकल पार्टी, आओर ई पैरालाइज हेतै। हमरा कोनो बहु अखन अहाँ हमरा तेना कहि रहलहुँ, हम तऽ अखन कहै छी हमरा ऑल पॉलिटिकल पार्टीके लोकसभामे मदद करऽ पड़लै, राज्यसभामे करऽ पड़लै, एक आदमी विरोध करै छलाह तकरा बैसऽ पड़लनि। तऽ ई समय आबि जेतै जे ऑल पॉलिटिकल पार्टी हमरा सङ्ग हैत। जेनाहि झारखण्डके सवालपर डॉक्टर जगन्नाथ मिश्रा लालू कहलखिन हमरा एने लाश पर हेतै, लेकिन भेलै। तऽ तैँ अहाँके ई समय आबि जेतै जे हमरा इलेक्ट्रॉनिक मीडियाके ललित जी समेत जते देशमे इलेक्ट्रॉनिक मीडियाके मैथिली स्पीकिंग अइ, प्रिंट मीडियाके जे जतऽ अइ, एनाही जे सहयोग करतै तऽ अन्तिम जीत हमर हेबे करतै। इएह एक अंतिम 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 सवाल, आखिर ई आंदोलन किशनगंजसँ किया नहि शुरू होइ छै? ई आंदोलनके खगड़िया बेगूसराय किया नहि जा दै छियै? ई सवाल बेर बेर उठैए। अहाँ प्रणेता छी, सबसँ जे छै से सक्कत खाम छी, तैँ ई सवाल अहाँसँ तऽ हम पुछबे टा करब। एकेटा एने क्वेश्चन केलहुँ हन अहाँ से, बैद्यनाथ चौधरीके, ओ बैद्यनाथ चौधरीके चिन्है छलियै? जे बैद्यनाथ चौधरी, ओ बैद्यनाथ चौधरी स्टूडेंट्स यूनियनके जनरल सेक्रेटरी छलाह आ प्रेसिडेंट छलाह। तिनकर एगो छलनि नेपाल आ दोसर छलनि बांग्लादेश यानी किशनगंज। तऽ सब कॉलेज, सब इसकुल, सब गाँवसँ ने अबै छलखिन, तऽ हम सब गाँवके लोकके अनै छी, तकर से गवाह 40 वर्षसँ मणिकान्त छथि। हम वएह बात कहलहुँ हन, तैँ हमरा कतहु कम नहि। रोज मणिकान्त जी पूर्णियामे जाकऽ आन्दोलन कऽ कऽ अबै छथि, तैँ हम अहाँके कहि देलहुँ जे हमर किशनगंज पूर्णिया सारामे जन जागरण होइ छै। जते झमटगर एम्हर कहै छी ओहिसँ बेसी झमटगर हेतै। ई छलाह है डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू। एलहुँ अपने हमरासँ बातचीत केलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। ई छलाह है डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू, और जे छै से बहुत रास बातचीत हमरा संगे केलथि और किछु एहन सवाल छलै जाहिपर फँसैत जरूर बजला है, फँसला है जरूर, और एना फँसलासँ तऽ कमसँ कम काज नहि चलतनि। जाधरि ई आन्दोलन सिर्फ कहि देलासँ ई सर्ववर्गक आन्दोलन छै, सिर्फ कहलाटासँ नहि, जाधरि ई आन्दोलन सब तक नहि पहुँचतै, जाधरि ई आन्दोलन किशनगंजसँ कटिहार तक ओहि जमीनपर नहि जेतै, भागलपुर खगड़िया बेगूसराय नहि जेतै, ताधरि कमसँ कम जे छै से भाषणके लेल तऽ ठीक छै, एहिठाम बैसैके लेल ठीक छै, लेकिन मिथिला राज्यक अवधारणाके जहाँ तक बात छै मुश्किल छै। नक्शा बनाबऽ पड़तै, जनसंख्या देखाबऽ पड़तै, आओर ताहिके बाद जहन हमरा सब संगठित रूपसँ काज करबै तखन जे छै से मिथिला राज्य शायद भऽ सकै छै। वीडियो सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।